प्रणाम आ जय सियाराम। मित्र लोकनि, हिन्दू धर्म आओर हिन्दू सनातन धर्मसँ प्रेम राखयवला सम्पूर्ण आदरणीय श्रोता लोकनिके बहुत बहुत आ दर्शक लोकनिके बहुत बहुत स्वागत। हमसब कहने छलियै अपने सबके जे एकटा संत हिन्दू संतके ही आओर साधु संत आ ओहोमे युवा संत, हँ, उनका सबसँ पहिने हम स्वागत करऽ चाहब आ उनकासँ अपन परिचय अपने हम लेबऽ चाहब। जय सियाराम बाबा। जय सियाराम। अपन परिचय दऽ देल जेतै। जी, हमर नाम सम्राट नेपाली शम्भू भेल, राष्ट्रिय बजरंग दल प्रदेश 2 के उपाध्यक्ष। बाबा, ई राष्ट्रिय बजरंग दल जे भेलै, ई की की चीज है वास्तवमे? राष्ट्रिय बजरंग दल अहाँके हिन्दू समाजके सशक्तिकरणके लागि और नेपाल जे विगतमे हिन्दू राष्ट्र छलैए ओकरा हमरा अहाँके राजनीतिक चल खेल कऽ के जे धर्मनिरपेक्ष राष्ट्रीय कऽ देने छै, ओकरा पुनः हिन्दू राष्ट्र नेपाल बनबऽके लागि ई अहाँके राष्ट्रिय बजरंग दलके स्थापित नेपालमे भेल गेल छै। आब खास कऽ कऽ अपने जे बजरंग दल कहलियै तऽ धनुषा जिलामे मात्रे छै कि पूरा देश भरिमे छै? जी नहि, ई राष्ट्रिय बजरंग दल नेपालके 77 जिलामे छै आओर ई हिन्दू समाजके लागि सदैव काम करैत आबि रहल छै। आ खास कऽ कऽ अहाँ एकटा युवा युवा हमरा बुझाइए जे अपनेके ई प्रेरणा कतऽसँ भेटलै युवाके जे अहाँ सन्त बनी, साधु सन्त बनी, एहि देशके सेवा करी आ अपने कहै छी जे हम सन्यासी बाबा छी, सन्यासी रहबै, विवाह दान नहि करबै अथवा सन्यासीके रूपमे अपनेके चिन्है, ई प्रेरणा कतऽसँ भेटलै? जी, पहिले तऽ ई चीजके हमरा एतेक अवगत नहि रहै, मगर धीरे धीरे हम शास्त्र वेद सबके अध्ययन करैत गेलियै तऽ हमरा कतहु नहि लागल कि वास्तवमे ई मानव जीवन एहि संसारमे कैला छै, मानव जीवनमे जन्म लेलाके बाद मानवके कर्तव्य की छै आओर मानवके स्वभाव की छै आओर मानवके की कयल जाय। तऽ हम देखलियै आइके दिन जे परिस्थिति छै, सब युवा पीढ़ी बड़ बुजुर्ग सब अनेको क्रियाकलापमे लागल गेल छै आओर अपन ई जे मानवता धर्म छै, सनातन धर्म छै, वैदिक धर्म, ओ कतहु ने कतहु हरेक मनुष्यके साथ छूटि रहल छै। मगर हम जब धर्मशास्त्रके अध्ययन करैत गेलियै आओर अभियो हम अध्ययन करि रहल छी, हमरा अहाँके सनातन धर्मके शास्त्र वेद सब अनेको छै जकर अध्ययन करबै तऽ अथाह छै, ओकर कोनो मतलब अन्त नहि छै। अहाँ जतेक अवलोकन करैत जेबै, जतेक अध्ययन करैत जेबै, ओतेक अहाँके मानसिक विकास बढ़ैत जेतै आओर ई समाज प्रति जे कार्य छै ओ कार्यक्रममे सक्षम होइ छै आओर समाज प्रति एगो दायित्ववान मानव बनैके सृजना सेहो होइ छै जे वेद शास्त्रके अध्ययन केलाके बाद। अपने एकटा युवा छी, युवा छी, अध्ययन कतऽ तक केने छी? जी, हम कथी के हे अथी कथी के अध्ययन कहबै तऽ इंटर पास कऽ के अभी फिलहाल छोड़ि देलियै हमसब। कैला कि हम इंटर कऽ के छोड़ि देलियै एहि दुआरे कि जे पढ़ाइ होबऽ चाही वास्तविकमे जे पढ़ाइ ओहिमे नहि छै, जे पढ़ाइ हमरा अहाँके होबऽ चाही जे वेद शास्त्रके ज्ञान लेबै तऽ एहिमे एगो मानव जीवनके जे पद्धति छै ओकरा प्रेरित करै छै कि मानव जीवनमे की कयल जाइ चाही आ मानवके लागि की छै जे हमरा अहाँके शास्त्र वेदमे छै। ताहि दुआरे इंटर कऽ के हम ई पढ़ाइ छोड़ि देलियै आओर पुनः हम आध्यात्मिकके तरफ लौटि कर वेद शास्त्रके अध्ययन करबै। बाबा, अपने कहलियै जे हम सन्त छी आ ओहोमे युवा सन्त छी, अपने सन्यासी बाबा कहलियै, सन्यासी रूपमे छी अपने। खास कऽ कऽ अपने जे सन्यासी बनलियै अथवा बनबै, एखन तक अपने विवाह दान कहलियै, अपने कहलियै जे हम विवाह दान नहि करब, हम सन्यासी बनबै। वास्तवमे ई सन्यासीके रूपमे अपने कोनो मठ मन्दिर पकड़ने छियै अथवा कि अहिना लागल छियै, मनमे एगो सोच बनेने छियै जे हम सन्यासी बाबा रहब? जी नहि, मतलब हम कोनो मठ मन्दिर नहि पकड़ने छियै। हमर जीवनके की उद्देश्य रखने छियै कि जब तक हम एहि पृथ्वीपर जीवित रही तब तक सदैव सनातन वैदिक धर्मके उजागर करऽमे आओर खास करके हिन्दू समाजके सशक्तिकरण केना होइ, हिन्दू समाजमे एकताबद्ध केना होइ आओर अपन धर्म प्रति जे आस्था छै ओ आस्था कतहु ने कतहु हिन्दू समाज दिन प्रतिदिन छोड़ल जा रहल छै, पुनः केना एहि समाजमे स्थापित होइ आओर अपन वेद शास्त्रके तरफ केना हिन्दू समाज लौटतै, ताहि दुआरे हम एगो सन्यासी जीवन अथी कऽ के ब्रह्मचर्य जीवन राखि कऽ आओर हिन्दू समाजके घर घर जाकर हम कथीके राष्ट्रीय बजरंग दलमे जुटि कर आओर घर घर डेली कार्यक्रम करके अनेको ठाम पर जाके हिन्दू समाजके अपना धर्म प्रतिके जागरूकता कराके हिन्दू समाजके जेना संगठित अपने के धुमसा जिलामे ई कतऽ घर भऽ गेल? अपने के वास स्थान तऽ होतै कतऽ? जी, हमर अहाँके जनकपुर धाम 20 देवरा रुपैठामे घर पड़ल छै आओर ई उप महानगरपालिका जनकपुर 20 मे पड़ै छै। आ खास कऽ के अहाँ जे सन्यासी बनलियै तऽ घरायसी केहन संघर्ष सब करऽ पड़लै बाबा? घरायसी संघर्ष तऽ करऽ पड़लै, मतलब माता पिता कहै कि ई अपने कोन जीवन जी चाहि रहल छी, ई चीज सब नहि करऽ चाही, मगर जब हमरा अज्ञात भेलै, ज्ञात भेलै ई सबके वास्तवमे धर्मके अवलोकन करनाइ, धर्मके मार्गपर चलनाइ मानवताके सबसँ प्रथम प्राथमिकता होइ छै। तऽ हम एहन बहुते निगलित सब रही, गाँव समाजमे भी कहऽ लगलै कि एतबे अपनेके कहैए, इहो कहैत हैत कतहु ने कतहु, आब अपनेके कहैए कि नहि कहैए ओ बात हम नहि कहब, लेकिन कतहु ने कतहु कहैत हेतै, हमरा जेना बुझाइए कहैत हेतै ढोंगी बाबा चलि अयलै, तेहन किसिमके कोनो बात सब अबै कि नहि अबै? जी, तेहन तऽ नहि अबै छै, मगर दोसर समुदायसँ ज्यादा कटाक्ष होइत रहै छै, मतलब कि बाबा बनि गेलै रे, फल्लाँ बनि गेलै, चिल्लाँ भऽ गेलै, अनेको किसिमके हस्तक्षेप लगैत रहै छै, मगर हम एहिके कोनो मायने मदद नहि रखै छी, कैलाकि हम एगो धर्मके राहपर चलै छी आओर धर्मके सिद्धान्तपर चलैवला हम एगो मनुष्यके रूपमे प्रस्तुत होबऽ चाहि रहल छी आओर हमर एक एगो उद्देश्य छै जीवनके कि हिन्दू समाजके संगठित कऽ के अपन धर्म शास्त्रके वेदके तरफ लौटनाइ। आ खास पारिवारिक सपोर्ट अइ? जी, कहऽ पड़तै तऽ पारिवारिक सपोर्ट पहिले तऽ शुरू अवस्थामे नहि रहै, मगर अभी जब हम एहि मार्गपर धर्मके मार्गपर चलऽ लगलियै तऽ अभी फिलहाल हमरा अहाँके पारिवारिक सपोर्ट आओर गाँवके सपोर्ट सेहो मिल रहल छै, किएकि हम अच्छा कर्म करैत जा रहल छियै आओर ई कर्मके फल हमरा आब कतहु ने कतहु भेट रहल छै कि सब गोटे साथी राजू भाइ सब आओर खास कऽ के बुद्धिजीवी जे हिन्दू समाज छै, धर्मशास्त्रके बारेमे ज्ञान रखै छै, ओ हमरा बारम्बार प्रेरित करि रहल छै कि अपने जे मार्ग चुनने छी मार्ग सत्यके मार्ग छै आओर सदैव अपने एहिपर अटूट रहै, सेहो हमरा राय सलाह दैत रहै छै। जेना बाबा सन्यासी बाबा, एकटा बात हम कहब, अहाँ युवा छियै आओर अहाँ सन्यासी बाबा, सन्यासी बाबा बनै छियै, कतहु ने कतहु जेना धर्ममे लागल छियै, अखन कोनो तेहन तैयारीमे छी कि केना, जेना रामनवमी सब आबि रहल छै, तेहन कोनो तैयारीमे छी कि केना? जी जी, एकदम एकदम। हमरा अहाँके आबैवला बैसाख 5 गतेके रामनवमी छै आओर देशके विभिन्न कोनामे भी हमरा अहाँके राष्ट्रीय बजरंग दल आओर अनेको हिन्दू संघ संगठन अपना स्तरसँ करि रहल छै आओर हमरो सबके विशेष भूमिका रहै छै कि हिन्दू समाजके जे भी पर्व अबै ओहिमे हिन्दू समाजके कार्यशीलता बढ़ाकर आओर भव्यता रूप दी आओर हिन्दू समाजके अपना धर्म प्रति जागृत करी। तऽ विशेष कार्यक्रम अभी हमरा अहाँके 5 गतेके रामनवमी आबि रहल छै तऽ हमरा अहाँके जानकी मन्दिरसँ सेहो निकले जा रहल छै भव्य जानकी मन्दिरसँ कथी शोभा यात्रा? जी जी, भव्य शोभा यात्रा निकलतै, जे 5 कोसी परिक्रमा छै ओकर परिक्रमा हमसब करबै आओर हिन्दू समाजके जागरूक करैके प्रेरित करैके प्रयास करै छी। कते गोटा रहबै? ई संख्या कते गोटाके रहबै? जी, अनुमान तऽ अभी नहि लगा सकै छी, मगर फिर भी अभी जे एगो न्यूनतम हमरा सबके जे संगठन छै आओर हिन्दू समाजके जे जागरूकता धीरे धीरे बढ़ि रहल छै तऽ हमरा लागि रहल छै कि कमसँ कम 5000 से हाराहारीमे कमसँ कम रहतै, ऊपर कतबो ही जा सकै। ओहिमे जेना एहि तैयारीमे कतऽ कतऽसँ अपने सब सहयोग जुटल? सहयोग हमरा अहाँके जे हिन्दूवादी युवा सब छै जे अपना स्तरसँ सहयोग जुटा रहल छै, जे बुद्धिजीवी हिन्दू समाजके छै से सब रहल छै आओर हमरा अहाँके संगठन छै, ओहि संगठनके थ्रू युवाके प्रेरित करके अपन धर्मके प्रति किछु ने किछु सहयोग करी आओर ई शोभा यात्रा सब निकाली। खास कऽ कऽ सरकारी तरफसँ कोनो सहयोग, स्थानीय सरकारसँ कोनो सहयोग छै कि नहि? जी नहि, किया नहि छै हमरा सबके कि अभीके जे वर्तमान अवस्था छै ओ जे नेता सब छै, प्रतिनिधि सब छै, ओ सब भ्रष्ट भेलाके कारणसँ अपना धर्मके नहि मानिकर आओर दोसर मजहब पंथके ज्यादा वैल्यू दऽ के आओर हिन्दू समाजके एहन कोनो चार्ट पर्व अबै छै ओ सब एहिमे कोनो किसिमके सहयोग नहि करि रहल छै आओर अभी तक हमरा सबके कोनो सहयोग नहि केलक। हमसब सिर्फ सम्पूर्ण हिन्दू युवा समाज मिलकर, हिन्दूवादी योद्धा सब मिलकर अपना स्तरसँ दिन राति संगठित कऽ के आओर किछु किछु रकम सहयोग कऽ के आर्थिक हुनका सबके जे कार्यक्रम होइ छै हिन्दू समाजके चार पर्वमे ओ सब निरन्तर हमसब करैत आबि रहल छी। बाबा, ई मिथिला जागरण ऑनलाइन टीवीके माध्यमसँ अपने की मैसेज देबऽ चाहबै खास? सबसे पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद मिथिला ऑनलाइन टीवीके जे जे हमरा मिथिला जागरण, मिथिला जागरणके कि हमरा अपन दू शब्द राखऽके मौका देली आओर अपनेके मिथिला ऑनलाइन टीवीके मिथिला जागरण ऑनलाइन टीवी, मिथिला जागरण ऑनलाइन टीवीके बहुत बहुत आभार प्रकट करबै कि अपने ई दू शब्द हम बाजऽके मौका देली आओर साथ साथे अपने सबके श्रोताके भी जय सियारामके अभिवादन करै छी। आओर हम विशेष पहल इहे करऽ चाहबै कि हम अपने एहि मीडियाके माध्यमसँ जते हिन्दू योद्धा सब हमर विचार सुनैत होइ तऽ हुनका सबसँ आग्रह करबै कि आबैवला 5 गते बैसाखके जे रामनवमी होबऽ जा रहल छै ओहिमे अधिकसँ अधिक संख्यामे बाबा कोनो कथा प्रवचन कोनो कविता अपनेके मुखार बिन्दुसँ 1-2 मिनटके गप करितै तऽ हमरा बहुत सुन्दर लगतै कि अपने सन्यासी बाबा छियै तऽ कोनो प्रवचन होइ चाहे भागवत गीता होइ कुछो 2 लाइन 1-2 मिनटमे भऽ जेतै। हिन्दू समाजके सबसँ पहिले तऽ सबसँ मूल नारा होबऽ पड़लै धर्मो रक्षित रक्षिता। तुम धर्म की जब धर्मके रक्षा करबै तऽ धर्म अहाँके रक्षा करतै। ई मूल नाराके साथ हमसब चलै छी। हमरा संगठनके की उद्देश्य छै धर्मो रक्षित रक्षिता, मतलब हम धर्मके लागि सदैव तर्पित छी तऽ धर्म हमरा लागि सदैव तर्पित रहतै। स्वयं साक्षात हमरा सबके माँ जानकी आओर बाबा पशुपतिनाथके सब सदैव आशीर्वाद रहै छै आओर हमसब प्रत्येक जगह जाकर हिन्दू समाजके जागृत करि रहल छी। कोनो हम ई बात तऽ छैहे, लेकिन अपनेके हम कहली कि कोनो कविता होइ चाहे कोनो धर्म जेना जय सियाराम अथवा कोनो हनुमान चालीसा एहन किछु अपनेके मुखार बिन्दुसँ अबैत होइत तऽ अपने एकटा सन्यासी बाबा छियै आ श्रोताके सेहो सुना देतियै तऽ नीक लगितै। जी एना तऽ बहुत छै मगर अभी फिलहाल फिलहाल जय सियाराम कहऽ चाहबै? एकदम एकदम जय सियाराम, जय सियाराम, रघुपति राघव राजा राम, जय सियाराम, जय सियाराम। जय सियाराम। आदरणीय दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवीके माध्यमसँ हमसब एकटा बात जरूर कहब जे एहि समाजमे बहुत एहन योद्धा छै, बहुत एहन कही तऽ धर्म आओर संस्कृति, तहिना हमसब विभिन्न विषय वस्तुपर बातचीत करैत रहै छी तऽ तहिना आइ हमसब युवा जकरा युवा सन्यासी बाबा के सङ्गमे चलिए हमरा लोकनि आ खास कऽ कऽ आदरणीय दर्शक दिन एकटा बात तऽ जरूर कहऽ चाहब अपने सबके जे मिथिला जागरण ऑनलाइन टीवी एकटा प्रयास करी जे ई सन्यासी बाबा सब अहिना सन्यासी बाबा नहि युवा पीढ़ी जे हमरा सबके बीचमे बुझऽ चाहै जे वास्तवमे अपन धर्म की छै, अपन संस्कृति की छै, अपन संस्कार की छै, आ से हमसब बुझऽ चाहब। ओना विभिन्न विषय वस्तुपर जेनाकि हमसब कहियो रोड नाला, कहियो स्थानीय सरोकार, तऽ आइ हमरा सबके एकटा सन्यासी बाबा भेटल, हुनकासँ हमसब बातचीत केलिए। बाबा अन्तिममे अपनेके किछु छुटि गेल होइ तऽ 1 मिनटके भीतरीमे अपने किछु राखऽ चाहबै तऽ राखि सकै छी। जी जय श्री राम। हम अपने पुनः इएह आग्रह करबै अपने के मिथिला जागरण टीवीके माध्यमसँ कि सम्पूर्ण हिन्दू समाजसँ इएह आग्रह करऽ चाहै छी कि सदैव अपन धर्म प्रति आश्रित भऽ के अपना धर्मशास्त्रके सिद्धान्तके अनुसार पद यात्रा करबै आओर हिनका मार्गमे चलऽके प्रयास करबै। आओर जे ई मानव रूपी जीवन भेटल छै अपनेके, जे एगो कहावत छै जे धर्म बुढ़ापामे नहि अहाँके बचपनोमे कयल जाइ छै, कैलाकि ई एगो मृत शरीर छै। जब हम अहाँ एहि धरतीपर जन्म लेलियै तऽ मृत्यु निश्चित छै, तऽ ई कोनो जरूरी नहि छै कि अहाँ बुढ़ापा तक ला जीवित रहबै। अहाँ काल्हिओ मरि सकै छी, आइयो मरि सकै छी। ताहि दुआरे जब तक अपनेके शरीरमे प्राण छै, राम नामके गुण गाबी आओर हरे कृष्णाके गुण गाबी आओर सदैव धर्मके मार्गपर चलैत रही आओर हिन्दू समाजके सशक्तिकरणके रूपमे अगाड़ी बढ़बैत रही, से आग्रह करबै अपने सम्पूर्ण एहि श्रोतागणसँ। आदरणीय दर्शक दिन, हमसब एहने कोनो विषय, एहने कोनो साधु महात्मा चाहे एहने कोनो विभिन्न विषय वस्तुपर चर्चा परिचर्चा करऽके लेल उपस्थित विभिन्न जगह विभिन्न ठाउँमे उपस्थित है। आइ के लेल कैमरामैन मुकेश मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल आज्ञा चाहै छी। आज्ञा दिअ, प्रणाम, जय श्याम।